नेताजी सब अपना मंचसँ अपना मुँहसँ बाजल छथिन जे आब राम जानकी अन्तर्राष्ट्रीय रङ्गशाला बनतै। तऽ हमसब ओ देखऽ लए बैसल छी जे आब बनतै तऽ कतेक जल्दी बनतै, 5 सालमे बनतै, 1 सालमे बनतै। नमस्कार, टीवी टुडे के ग्राउंड रिपोर्ट जीरो में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम रजौल स्थित जे राम जानकी बहुउद्देशीय अंतर्राष्ट्रीय रंगशाला अछि ओहिमे अखन हम उपस्थित छी। आ सबसँ कही तऽ मध्य प्रदेशके लेल विशेष कऽ कऽ जनकपुरवासीके लेल जे एकटा खुशीके बात ई छै कि पी एम कप जे छै से होबऽ जा रहल अछि ई राम जानकी अन्तर्राष्ट्रीय रंगशालामे आइसँ। ओना विशेष कऽ कऽ ई 3 ठाम जे छै से ई भऽ रहल छै, काठमाण्डूके दुनू ग्राउंडमे आओर वीरगंज आओर जनकपुरमे होबऽ जा रहल अछि। एहिठाम जनकपुरमे विशेष कऽ कऽ 17टा जे छै से खेल हैत, काठमाण्डूमे जे छै से 10टा खेल हेतै आ वीरगंजमे 19टा, जेना हमरा जानकारी अनुसार। आ एहिठाम विशेष कऽ कऽ कहबै तऽ जे एकटा गौरवान्वितवला बात सेहो अछि, ई पानिके कारणसँ बहुत ज्यादा जे छै से प्रभाव पाड़ि देने छै। ओना ई 8:30 बजेसँ जे छै से आइ ई खेल शुरू भऽ जेतै, लेकिन ई मौसम काल्हिसँ कहबै तऽ विभिन्न ठाममे जे छै से ई खराब भेलाके कारणे एहिठामके अवस्था जे कहबै तऽ एखन ई पूरे पानि सुखाबऽके कार्य भऽ रहल छै। पूरी राति कहबै तऽ स्टेडियममे जे कार्य शुरुए छै, हवा बिहाड़ि आओर पानि जे छै से विशेष कऽ कऽ एहिठाम प्रभाव पाड़ि देने छै। एखनो हमरा बैकग्राउंडमे देखैत हेबै जे एहिठाम कतहु पानि सुखाबऽके काज भऽ रहल छै, कतहु जे छै से वाइपर सब पानि अथी कऽ रहल छै। तऽ ई लेकिन तब भी आइ उद्घाटन सत्र जे छै से राखल गेल छै। ओना आइ विशेष कऽ कऽ एहिठाम उद्घाटन भऽ जेतै खेलके, अगर पानि नहि पड़लै तऽ खेल हेबे टा करतै। आ विशेष कऽ कऽ जे एहिठाम अपने सबके देखायब दृश्य जे एकदम ई आइ अगर ई स्टेडियम बनि गेल रहितै तऽ बहुतेक ज्यादा जे छै से नीक होइतै, लेकिन नहि बनलाके कारण आइ दुर्भाग्य जे कही जे एकटा ई पी एम कप सनके मैच जे एहिसँ पहिने विगतमे भेल अछि, लेकिन सबसँ बड़का जे उद्घाटन जनकपुरमे भऽ रहल अइ ओ बड़का एकटा जे छै से सौभाग्यके बात छै। आ खेलाड़ी सबके अखन एकदम मनोबल जे छै देखबै तऽ दिनोदिन बढ़ि रहल छै। विशेष कऽ कऽ मध्य प्रदेशमे विशेष खेलाड़ी सबके सेहो जे छै से अखन वृद्धि भऽ रहल अछि, सब गोटाके खेल प्रति जे छै से आकर्षण बढ़ि रहल छै। एकटा सौभाग्यके बात ओहो देखऽमे आयल छै। तऽ एहिठाम हमसब बातचीत करब जे एहिठाम 17टा खेल हैत आ एहिठामके की केना आयोजना छै, की केना तैयारी छै, पानिके लऽ कऽ कतेक प्रभाव जे छै से पड़ि चुकल छै। एहिठाम प्रमुख अतिथि देख रहल छी जे खेलकूद मंत्री छथिन बसंत कुशवाहा जी, अहिना जे विभिन्न जे संघ संस्था सब देख रहल छी उपस्थिति छनि। विशेष कऽ कऽ हमसब ग्राउंडके बात करब जे एखन ई ग्राउंडमे देख सकै छी जे आइ एहिठाम साधन स्रोतके सेहो जे छै से कमी देखऽमे आबि रहल छै। एखन एहिठाम जेना देख रहल छी कि सुतरीवला बोरा स्पोंजसँ जे छै से पानि सुखाबऽके कार्य भऽ रहल अछि। एहिठाम हुनका सबके साधन स्रोतके सेहो कमी देखऽमे आबि रहल छै। एकटा मात्रे खाली ई ग्राउंडमे देखबै तऽ एकटा रोलर मात्रे अहाँके देखऽमे आयत। तऽ हमसब एहिठाम अपने सबके देखायब दृश्य, एहिठाम जानकारी लेब एहि खेलके बारेमे, विशेष कऽ कऽ जे एहिठाम जे मध्य प्रदेशके जे आयोजना ओना कही तऽ ई क्यानके अथीमे भऽ रहल अछि। आ ई एखन एहि तीनू ठाम जे छै से आइसँ ई गेम शुरू भऽ जायत, भऽ चुकल अछि आओर ठाम, मात्र खाली जनकपुरमे पानिके कारणसँ एखन ई प्रभाव पाड़ने छै। आब किछे कालमे एहिठाम ओपनिंग सत्र शुरू हेतै, तकर बाद जे छै से अगर मौसम ठीक रहतै तऽ खेल आइ सोना शुरू। हमसब विशेष जानकारी एहिठाम हुनका सब सङ्गे आयोजक सब सङ्गे लेबऽके प्रयास करब। तहिना हमरा सबके बीचमे छथिन मध्य प्रदेशके खेलकूद मंत्री बसंत कुशवाहा जी, हुनका संगे हमसब बातचीत करबनि। अखन जेनाकि ई पी एम पुरुष क्रिकेट प्रतियोगिता जे भऽ रहल छै राम जानकी स्टेडियम, ओहिके प्रसङ्गमे अपनेके स्वागत छै। जी मैडम, धन्यवाद, नमस्कार। अखन ई पी एम कप भऽ रहल छै, विशेष कऽ कऽ ई जनकपुरमे, ओ एकटा सौभाग्यके बात छै जे अखन पूरे खुला रूपसँ स्टेडियम छै, लेकिन आइ पानि पड़ि गेल छै, ओहोसँ मौसम अखन खराब प्रभावित पाड़ि देने छै, साधन स्रोत भी नहि छै। अखन एहिके लेल केहन अपनेके पहल छै? खासमे सबसे पहिले तऽ कैनके हम धन्यवाद देबै लए चाहबै कि नेपालके ही एकटा सबसे बड़का खेल प्रतियोगिताके उद्घाटन समारोह जे है जनकपुरमे ई सब राखलक आओर अपना सबके मधेशके लेल, जनकपुरके लेल एकटा ई ऐतिहासिक जगह भी है राम जानकी रङ्गशाला। आओर ऐतिहासिक जगहमे अभी ई निर्माणके खातिर जे है प्रदेश सरकार अपन निर्माणके चरणबद्ध रूपमे अपन प्रक्रिया सब आगे बढ़ा रहल छै। एकरा बाद बजट व्यवस्थापनके खातिर जे है हमसब एकटा जे भारतीय सरकारसँ सहयोग मिलैवला छै, ओकर हमसब पहल करि रहल छियै। आ दोसर चीज, संघ सरकारसँ भी किछु बजट व्यवस्थापन भऽ जाए, ओहि तरीकासँ पहल करि रहल छियै। ओ दुनू स्रोत सुनिश्चितता भेलाके बादमे जे अपूग रकम रकम रहतै, से मध्य प्रदेश सरकार थोपिके जे है एकर टेंडरिंग प्रोसेस हमसब करीब करीब यही आर्थिक वर्षमे करैके प्रक्रियामे छियै। विशेष कऽ अपने अखन खेलकूद मन्त्री बनल छी, विशेष प्राथमिकता की रहतै अपनेके कार्यकालमे खेल प्रति? अभी खासमे हमर मंत्री बनला भी करीब करीब 2 महीना मात्रे भेल और ई 2 महीनामे करीबन 1.5 महीना तऽ आचार संहिता, निर्वाचनके गतिविधि रहै और विगत करीबन 10-12 दिनसँ हमसब अपन काम अभी शुरू करने छियै। और एहिमे मधेश प्रीमियम लीग, एमपीएल भी करैके हमरा सबके एकटा कार्यक्रम करैके बजटिंग भी छै आओर ओकर प्लानिंग भी चलि रहल छै, जे मधेश खेलकूद परिषद सम्भवतः चैतके अन्तिममे आ बैसाखके पहिलका हफ्तामे ओ खेल सञ्चालन करतै। एकरा अलावा ई आर्थिक वर्षमे जम्मा करीब करीब 3.5 महीना आओर बाँकी छै आओर 3.5 महीनाके भीतरमे जे भी प्रादेशिक रूपमे खेल प्रतियोगिता करल जा सकैए, ओकर एकटा वार्षिक कैलेंडर ही बनाओल गेल छै। किछु दिनमे वार्षिक कैलेंडर भी हमसब सार्वजनिक करबै, से एकटा रहतै। आओर दोसर चीज, खेलकूद सामग्रीके बहुत अभाव छै मधेश प्रदेशमे, तऽ अभी खेलकूद सामग्रीके खातिर भी जे है हमसब एकटा टेंडरिंग प्रोसेसमे छियै, ताकि मधेश प्रदेशमे खास करके क्रिकेट, फुटबॉल, वॉलीबॉल, बैडमिंटन, चेस लगायतके 8 गोटा खेलके सब सम्पूर्ण सामग्रीके हमसब खरीद प्रक्रियामे छियै। ओ खरीद प्रक्रिया होलाके बादमे मधेशके हरेक पालिका, करीब हरेक वार्ड तक ही ओ खेलकूद सामग्री जे है हमसब पहुँचाबैके काज करबै। बहुत बहुत धन्यवाद। तऽ एना हमरा सबके बीचमे छथि मध्य प्रदेश क्रिकेट संघके अध्यक्ष सुनील महासेठ जी। हुनका हमसब पहिले स्वागत होतै विशेष बातचीत। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। अखन जे ई पीएम कप होबऽ जा रहल छै, एकर तैयारी केना छलै कि नहि? यो पिएम कपको तयारी हामी लगभग 3-4 महिनादेखि क्यानसँग हामी बारम्बार मध्य प्रदेशमा पिएम कप आउनु पर्यो, यो नेपाल क्रिकेटको सबैभन्दा ठुलो गेम हो र यो गेम एकपल्ट मधेसमा आओस्, त्यही आशा लिएर हामी क्यानमा बारम्बार भिजिट गर्दै गर्दै हामीले यो गेम गराउन पाएको छु मधेसको धरतीमा। त्यसमा वीरगन्ज र जनकपुर दुइटै ठाउँमा स्टेडियम पनि छ र सबै सुविधा, होटलहरू समेत भएको कारणले हामी मध्य प्रदेशले आफू जिम्मा लिएर यहाँ गेम गराउन ल्याउन सफल भएको छु। र आज केही मौसमको कारणले अलि गेममा बाधा छ, तर एक दिन एक एक पोइन्ट जान्छ। आज गेम नभयो भने फेरि यहाँ अहिले 17वटा गेम बाँकी छ, पूर्णतः गेम हुन्छ। आशा छ मौसम पनि क्लियर हुन्छ, यहाँको मान्छेहरू आउने दर्शकहरूलाई पनि यसको फाइदा उठाउनु पर्छ, किनभने ठुलोभन्दा ठुलो सङ्ख्यामा आइदिनु पऱ्यो। हल नेसनल प्लेयर, इन्टरनेसनल प्लेयर यो टुर्नामेन्टमा हिस्सा लिइरहेछ। मधेसको लागि एकैपल्ट आउनु यो प्लेयरहरू सुखद खबर हो कि हाम्रो मधेसमा पनि इन्टरनेसनल प्लेयरहरू आइरहेछ। हाल भर्खरै वर्ल्ड कप टी20 खेलेका केटाहरू, पुरानो नेसनल प्लेयर जो खेल्दैछ र वर्तमानमा जो खेल्दैछ, नेपाल टिमको लागि कोसिस गरेछ, त्यो केटाहरू पनि यो यसपालि यो गेममा आफ्नो एफर्ट लगाएर नेपाल टिममा पर्न ट्राई गर्छ। यो गेम धेरै नै बिग च्यालेन्ज छ केटाहरूलाई पनि, साथै प्रदेश 3 विभागीयको लागि र नयाँ केटाहरूको लागि। यो गेम हाम्रो मधेसको भूमिमा आएर उहाँहरू खेल्छ, त्यसको लागि सबै सातै प्रदेश र हाम्रो तिनटै विभागीय टिमलाई मधेसको धरतीले स्वागत गर्न चाहन्छ। यो चाहिँ पिएम कप भइरहेको छ र अहिले चाहिँ मौसमले पनि प्रभाव पारेको छ। रातिदेखि तपाईँहरू एकदम निरन्तर चाहिँ पानी सुकाउने पनि कार्य गरिराख्नु भएको छ, तर पनि पानी अहिले चाहिँ पर्न चाहिँ रोकेको छ, तर एकछिनमा फेरि सुरु हुन्छ अनि फेरि रुक्ने कार्य भइरहेको छ। यो चाहिँ पिएम कपमा कहाँ कहाँका खेलाडीहरू चाहिँ सहभागी भइरहेको छ र यो पानीले गर्दा तपाईँहरूले कति चाहिँ प्रभाव पारेको छ? खासै यो एक आपसमा सबै टिमले, 10 टिमले खेल्ने हो। कुनै कुनै दिन वर्ल्ड कप जस्ताहरू गेममा पनि यो पानीले त प्रभाव 1-2 दिन पार्छ। अब मौसम विभागको अनुसार भोलिसम्म छ। भोलि त जनकपुरमा रेस्ट छ, फेरि त्यसपछि कन्टिन्यू गेम हुन्छ। दुइटै टिममा अङ्क बाँटिन्छ, तर अहिले धेरै गेम छ, एउटा गेमले केही प्रभाव पार्दैन। जुन टिम आफूलाई सुपर ठान्छ त्यो प्रदर्शन, धेरै गेम छ सबै टिमलाई, एक आपसमा लगभग 9वटा गेम जति होला। हस्, धन्यवाद जानकारीको लागि। तहिना हमरा सबके बीचमे धनुषा जिल्ला क्रिकेट सङ्घके जाहिठाम कही अखन तऽ पूर्ण रूपसँ जे अखन ई टूर्नामेंट भऽ रहल अछि, पूर्ण रूपसँ हिनकर जिम्मा छनि सरोज कुमार मासके। पहिला हमसब हुनका स्वागत करी तऽ विशेष बातचीत करब। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। ई अखन जे ई पानिके कारणसँ अहाँ सबके कतेक प्रभाव पाड़ि रहल छै? पानिके कारण प्रभाव तऽ अभी टेक्निकली प्रभाव छैहे, कैला तऽ इंफ्रास्ट्रक्चर जाबत धरि तक बिल्डअप नहि हेतै या जाबत धरि तक उदाम रहतै, मतलब ग्राउंड एखन जेना अन्तर्राष्ट्रीय लेवलमे अहाँ सब देखै छी, नाम मात्रे राम जानकी अन्तर्राष्ट्रीय बहुउद्देशीय रङ्गशाला रखायल छै, लेकिन एखन इंफ्रास्ट्रक्चर बिल्डअप नहि भेल छै। तऽ एतऽ जे साधन स्रोत हमरा सब लग उपलब्ध छै, ओहि साधन स्रोतके हिसाबसँ गेम अगर पानि नहि पड़लै आ रौदा आधो एक घण्टा उगलै तऽ गेम करायल जा सकै छै एखनोके अवस्थामे। एतेक हमसब तैयारी कयने छी सबके सहयोगमे, जे साधन स्रोत छै ओहिके हमसब उपयोग कऽ कऽ, लेकिन प्राकृतिक आपदा विपदा कखनो आबि सकै छै आ ओकरा रोकल नहि जा सकै छै, नकारल नहि जा सकै छै। वर्ल्ड कप सन बड़का इवेंट सबमे तऽ पानिके कारण खेल प्रभावित होइ छै। तऽ ई तऽ एकटा नेपालके लेल गौरवमय टूर्नामेंट जे पी एम कप, प्रधानमंत्री कप जे भऽ रहल छै, तऽ एहिमे किछु ऑब्स्टेकल एलैए, तैयो एखन आब कथी कहै छै, हमर सबके निर्धारित समय 8:15 बजे जे उद्घाटनके कार्यक्रम करऽके छलैए, ओकरा आब एखन तत्काले 11:30 तक हमसब शुरू करऽके लक्ष्य रखने छली, आब होबऽ जा रहल छै। आ तकरा बाद टेक्निकल पार्ट सब जे छै ओकरा ऑब्जर्व करथिन, जेना टेक्निकल पार्टके हमर सबके जे मेन व्यक्ति सब छथिन, एम्पायर, तकर बाद रिजर्व एम्पायर लगायत, ओ सब जाकऽ ऑब्जर्व करथिन। ग्राउंडके स्थिति परिस्थिति देखलाके बाद 50 ओवरके गेम सम्भव नहि भऽ सकै छै, तऽ कते ओवरके कयल जाय, केहन अवस्थामे कयल जाय, ओ निर्णयके बाद हेतै। गेम भेलै, किछो ओवरके गेम भेलै तऽ ओ गेमसँ प्रतिफल अतै, अगर गेम नहि भेलै ओहिना प्रतिफल देबऽ पड़तै, तऽ दुनू टीमके बाध्यतावश एक एक पॉइंट अहाँके चलि जेतै। जेना अखन देखल जाय तऽ 3 ठाम गेम भऽ रहल छै, काठमाडौँ, वीरगञ्ज आओर जनकपुर। ई जनकपुरके लेल एकटा बड़ी सौभाग्यके बात सेहो छै। अखन एहिठाम जे पानि पड़ि रहल छै, एहिके साधन स्रोत जे पानि सुखाबऽके अथवा आओर अन्य चीज सब जे साधन स्रोत सब छै, ओ एवेलेबल छै कि नहि छै? साधन स्रोतके नाम पर कहबै तऽ एखन धरि तऽ ग्राउंडमे अहाँके देखाइत हैत एकटा रोलर छै, ग्राउंड छै, साइट स्क्रीन छै, लगायत साधन स्रोतमे बहुत किछु अबै छै। पानि सुखाबऽवला मशीन अबै छै, तकरा बादमे अहाँके ड्रायर सब अबै छै, विभिन्न प्रकारके ड्रायर। इवेन अगर राज्य सक्षम छै तऽ अहाँके छोटका हेलीकॉप्टर सेहो दै छै पानि सुखाबऽके लेल। लेकिन अपना सबके तऽ एतऽ बाध्यता छै जे फॉर्म कहै छी ने, जे हम अहाँ बेडमे इस्तेमाल करै छी, ओ फॉर्मके टुकड़ा सब देखने हेबै, वएह हमरा सबके मेन साधन स्रोत छै। ओहिसँ पानिके प्रेस कऽ कऽ के जतऽ जतऽ पानि जमल छै सुखाबऽके काज, भुस्सी धऽ धऽ कऽ पानि सुखाबऽके काज, लगायतके जे अपना लग जे एवेलेबल सामग्री छै, बालू कतहु धऽ कऽ पानि सुखाबऽके काज, वएह काज जे साधन स्रोत, मतलब सीमित साधन स्रोत, ओहो आ अपन रिसोर्सेजसँ आ सरकारके देलहा की छै से ग्राउंडमे ओहिना नजर अबै छै। ई कतेक बड़का दुर्भाग्यके बात बुझा रहल अइ। ठीक छै, ई अखन तक ला मतलब बनल नहि छै ओ स्टेडियम, ओ एकटा अलग फेज छै, लेकिन एतेक चीज, एतेक खेलाड़ी सब एहिसँ गतो विगतमे जे एखन खेलाड़ी सब एखन विभिन्न ठाम एकटा जे एकटा चिन्हेलकै यऽ मध्य प्रदेशके खेलाड़ी सबके, तऽ एहिके लऽ कऽ अखन तऽ ई सबमे एकटा दुःखदजनक बात छै। एहिमे की कहऽ चाहबै? एहिमे देखियौ, राज्य गम्भीर नहि भेलैए से बात नहि छै। अहाँके नेपालमे सबसँ बड़का, सबसँ मतलब मेन स्टेडियमके रूपमे कीर्तिपुर मैदानके लेल जा गेल छलैए पहिले। एकेटा कीर्तिपुर मैदानपर फोकस भऽ कऽ सरकार एखन धरि तक काज करैत एलैए, जाहि कारणसँ आब एखन तऽ अन्तर्राष्ट्रीय लेवलके गेम कीर्तिपुर मैदानमे होइ छै। आ ओतऽके इन्फ्रास्ट्रक्चर एन पी एल मे एहिबेर जे एन पी एल भेलैए ओहिसँ पूर्व जाकऽ बहुत रास इन्फ्रास्ट्रक्चर तैयार भेलैए। तकरा बाद लगभग 9 अरब रुपैआ ओहि मैदानमे अहाँके विनियोजन भेलैए, तऽ ओ आब एकटा अन्तर्राष्ट्रीय लेवलके बनऽ जा रहल छै। तहिना अहू ई जे जाहि स्टेडियममे राम जानकीमे हम अहाँ ठाढ़ छी, ई एकटा मैदान मात्रे छलै, मतलब पहिले खेत रहै तहन मैदान बनलै। मैदान बनलाके बादमे ई जे साइट स्क्रीन अहाँ सब लागल देखै छी दुनू साइड, ई साइटो स्क्रीन अहाँके ई पर्सनल बजटसँ ककरो खुशामद कऽ कऽ बनायल गेल ई साइट स्क्रीन छै। आ किछु इन्फ्रास्ट्रक्चर सब जे देखै छियै, जे खेलाड़ीके लेल बॉक्स बनायल गेल छै, लगायतके ओ नेट सब बनायल गेल छै, जनकपुर उप महानगरपालिका तहिना अन्य पालिकाके सहयोगसँ छोटका छोटका बजट, मतलब 2 लाख, 4 लाख, 5 लाखवला, 10 लाखवला बजटसँ ई काज सब भेल छै। तकरा अलावा जे ग्राउंडके मेन होइ छै पैराफिट, जाहिपर दर्शक सब बैसि कऽ देखै छथिन। अहाँके लाइव स्ट्रीमिंगके लेल रूम होइ छै, खेलाड़ीके चेंजिंग रूम होइ छै, टॉयलेटके व्यवस्थापन आदि इत्यादि बहुत रास व्यवस्थापन होइ छै। वीआईपी कक्ष सब होइ छै, जे एखन टीयूमे आब निर्माण होबऽ जा रहल छै। तऽ एकटा बढ़िआँ पक्ष की छै, नेपाल क्रिकेट टीम जे राष्ट्रीय खेलाड़ी सब अन्तर्राष्ट्रीय लेवलमे जते बढ़िआँ उत्कृष्ट प्रदर्शन देखेलखिन, ताहिके बाद सरकारोके ध्यान आकृष्ट भेलै जे खेलकूदसँ विश्वमे हमर सबके पहिचान बढ़ि रहल यऽ, तऽ आब हमर सबके दायरा सेहो बढ़ाबऽ पड़तै। मतलब पहिले सब कतहु फोकस रहै काठमाण्डू कीर्तिपुर मैदानमे, तकर बाद मूलपानी मैदानमे भेलै, आब जाकऽ मध्य प्रदेशके राजधानी जनकपुर धामके एहि राम जानकी अन्तर्राष्ट्रीय रङ्गशाला पर सरकारके फोकस एलैए। खेलकूद मन्त्री लगायत सब मन्त्रीसँ हमरा सबके बात भेलै। एकर जे डीपीआर, एकर जे योजना छै, ओ योजना सब अहाँके अपन की कहै छै मन्त्रालयमे जाकऽ विभिन्न विभागसँ होइत आब अन्तिम क्षणपर छै, जे नया सरकार गठन भेलाके बाद ओ क्लियर हेतै आ तकरा बादमे एकरो निर्माण तीव्रता लेतै, विश्वास हमसब रखने छी। ओहि विश्वासके लऽ कऽ विगतके 4-5 सालसँ एतऽ निरन्तर गेम सब भऽ रहल छै आ प्रत्येक वर्ष ओ गेम अपग्रेड होइत गेलैए, मतलब ओकर स्तर उन्नति होइत गेलैए। गेम सबमे फील्डके स्तर उन्नति जे जेना भेल होइ, लेकिन गेमके स्तर उन्नति एते भेलैए जे पहिले जिला लेवल, प्रदेश लेवल, आब राष्ट्रीय लेवलके गेम सब आ अन्तर्राष्ट्रीय खेलल खेलाड़ी सब एहि मैदानके नेपालमे कीर्तिपुरके बाद सबसँ उत्कृष्ट मैदान इएह छै कहि कऽ ओ सब प्रमाणित केने छथिन, साबित केने छथिन। हुनका सबके एहि मैदानमे खेलऽमे बेसी मोन लगै छै, इहो देखा चुकल छथिन। तऽ आब हमरो सबके हौसला एते बढ़ि गेलै जे आब सरकार नहि चाहतै तऽ पब्लिक सरकारसँ ई काज करबा लेतै, एतेक हमरा सबके विश्वास अइ। आ सरकारो एहि प्रति गम्भीर भेल छै। नया सरकारके गम्भीरता चुनावसँ पूर्वो देखल गेलै जे विभिन्न रास नेताजी सब अपना मंचसँ अपना मुँहसँ बाजल छथिन जे आब राम जानकी अन्तर्राष्ट्रीय रङ्गशाला बनतै, तऽ हमसब ओ देखऽ लए बैसल छी जे आब बनतै तऽ कतेक जल्दी बनतै, ओ 5 सालमे बनतै, 1 सालमे बनतै। कै लए एखन जे ईरान अमेरिका लगायतके जे युद्ध भऽ रहल छै, शारजा दुबई अहाँ सबके याद हैत, जाहि शारजाके क्रिकेटे एते हाइट दऽ देलकै जे ओकर देशके जीडीपी बढ़ाबऽके काज केलकै, ओकर रिसोर्स ऑफ इनकम बढ़ाबऽके काज केलकै। तऽ एखन मौका छै नेपाल लग जे नेपालमे एहन 1-2 टा स्टेडियम बना देतै जतऽ अन्तर्राष्ट्रीय लेवलके मैच हेतै, जेना भारत आ पाकिस्तानके मैच जे शारजामे होइ छलैए, इण्डियामे नहि होइ छलैए, पाकिस्तानमे नहि होइ छलैए, ओ ऑर्गेनाइज करायल जा सकै छै। ओहन लेवलके मैच अगर एतऽ हेतै तऽ सोचियौ जनकपुर कते बड़का फर्को मारतै विकासमे, इनकममे। तऽ ताहि दुआरे सरकार गम्भीर हेथिन, छथिन, से हमरा सबके आशा अइ। ओही आशाके अन्तर्गत हमहूँ सब कुकुर जकाँ चिचियाइत रहै छी, भुकैत रहै छी, सामाजिक सञ्जालसँ लऽ कऽ विभिन्न सरोकारवला निकाय लग जाकऽ। धन्यवाद छै जनकपुर उपमहानगरपालिका मेयर लगायत प्रदेश सरकारके जे एहि स्थिति तक आनिकऽ एखन धरि तक एहि मैदानके रखलखिन हँ, जतऽ खेल भऽ रहल छै या होबऽके सम्भावना सब बढ़ि रहल छै। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तहिना एहिठाम हमसब खेलकूद मन्त्री सङ्गे बातचीत केलहुँ, विशेष कऽ कऽ जे मध्य प्रदेशके जे अध्यक्ष छथिन क्यानके, हुनका सङ्गे बातचीत केली। आ एहिठामके जे अवस्था जे अखन जेनाकि उद्घाटन एहिठाम भऽ रहल छलै, लेकिन तब भी पानि बहुत ज्यादा प्रभाव पारलकै, लेकिन ओना उद्घाटन सत्र जे छै से भऽ चुकल अछि, लेकिन एहिठाम पानि नहि रुकऽके कारणसँ शायद खेल नहि भऽ सकै आइ, ओहन सम्भावना देखऽमे आबि रहल अइ। अगर रौदा अगर उगलै तऽ खेल भऽ भी सकै, लेकिन अखन तकके जे अवस्था देखल जा रहल अछि, जेनाकि दिनके अखन 1 बाजि चुकल छै, ओना अगर अवस्था अखन देखबै तऽ बुझाइ छै कि जे आइ खेल सम्भव नहि भऽ सकैत अछि। ओना एकदम एहिठाम पानिके कारणसँ, हिनका सबके साधन स्रोत नहि भेलाके कारणसँ बहुतेक ज्यादा जे छै से एखन दिक्कत छै, लेकिन तब भी मौसमके कहै छै प्रकृतिके केओ जे छै से रोकऽ नहि सकलकै, ओकर ताहि प्रकार जे छै से अखन ई प्रभाव पाड़ि देने छै। तऽ हमसब अहाँके ई खेल जे पीएम पुरुष क्रिकेट प्रतियोगिता जे भऽ रहल छै राम जानकी स्टेडियममे, ओहिके अपडेट लऽ कऽ हमसब उपस्थित रहबे टा करब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।